या मेरे छोटी बहन को ना रुलाना भैया मेरे राखी के बंधन को निभाना। पहिने राख लै छियै, भनसा उनसा कैये लेलियै। बाप रे, हमर भाय एकटा तऽ हमरा भाय छै दुलरुआ। इने भगवान नहि देने छथि, की जोर के देने राखै छला छियै। सेहो छीन लेलथि। आब भाय अतै करब राखी बान्हि देबै, नीक नीक तरुआ तीमन करबै। दही पौरबे केलियै रात। आयल छल भाय? अखन केना चलि अतै? चलि देने छी, अतै। ओ नहि आयल? हँ न, अखन नहि एलै। आइए? हँ। तब तऽ बुझियौ जे आइ किछु लऽ कऽ एबे करत भाय सब अहाँके लेल। लऽ के? हँ। देखियौ, ये हम बहिन छियै तऽ आशीर्वाद ओ दै छै। भाय जे दै छै ने किछु पाइ कौड़ी, किछु सामान देलक, ओ आशीर्वाद एना खुशी से लोग दै छै। ई तऽ पर्व छियै हन रक्षाबंधन, जे बहिन अपना भाई के लंबा आयु के लेल रक्षा बन्है छै, रक्षा सूत्र नहि बन्है नहि छै, हम सब रक्षाबंधन जइयै कहै छै। ने। हँ। बहिन ओहिठाम जइयै। अहाँ सबके बेर एते बड़ बड़ फूल वाला, चमकी वाला राखी। हँ, तऽ जइयै तऽ हमसब जे छै से कपड़ा लत्ता ई सब लऽ कऽ जइयै, आ जकरा जते जे औकाइत रहै सब से। साल कपड़ा लऽ के अतै आँय? नहि तऽ पिछला साल में हमर पठा देने रहे श्रद्धा ना, हेबाक जोरे साड़ी चाही। पठा देने रहे। आ एकटा हमरा भाई छै, हमरा नहियो किछो देते तऽ कोई बात नहीं छै। भाई हमरा के सब राखी बन्हाबऽ अबैया? चल आँय? के सब अबैया? भाइये हमर अकेले अबै छै, के अतै? भाइये अबैया। एकटा हमरा भाई यऽ, तऽ भाई नहि अतै तऽ के अतै? मिठाई नहि रखलियै एहिमे कि चिउटी लागि जेतै, ताहि दुआरे थोंगे मे राख देलियै। एते देर से बैसल छियै। बैसल नहि छी, हम सब काज कैली। खाली अब तरुआ तर रखे छी, दाल कैली, भात कैली, सजमन के तरकारी कैली, आलू कोबी के तरकारी कैली, परोड़ के, आलू के, प्याज के तरुआ चीर के रखने छियै। आ जाइ छी पिठार घोरबै, ओतै गरमे गरमे तरबै आ खुअबै राखी बान्ह के। आ साँझ में से भाई के हमरा रोक लेबै, माछ लऽ अबै। आइ नहि जाय देबै। से अहाँ जानू ने, हम तऽ कहबे एकटा हमरा करबै भाई ने। यऽ, हम आइए अतै, आइए चलि जेतै। हम तऽ कहबे करबै रुकै लए, आ रुकत तऽ केना, नहि रुकत तऽ हम की करबै? बुझली? आँय? कियाकि जाइ छी ने ओतऽ तऽ माय पूछैत रहै छै, बौआ रे, गेलै हँ तऽ लालीके घरवला तोरा मानदान कलकौ कि नहि कलकौ? तऽ मानदान कयने रहबै तब ने हमर भाय जतै ओतऽ कहऽ लए। कोनो बेर आयल हँ तऽ हम बेइज्जती केलियै से यऽ? कहाँ कहै छै। आँय? हम बेइज्जती केलियै यऽ? नहि ये। भने चलि जाइ छै, तकरा बाद हम अहाँके जे दूटा बात कहि दै तऽ छी। हमरा मतलब हमरा जे कहै छी आँय? से कहै छी, नहि तऽ हमरा भाय सबके नहि कहब। किया ठीक छै? कहब? हम जाइ छी काज ओरियाबे, ठीक छै? अबैया। कतऽ कतऽ पहुँचलै? आ फेर फोन करबै तऽ बेरी बेरी फोन करियै, बस गाड़ीमे छी, रह दियौ। जाउ, दूरा पर जाउ। आबि जायत तऽ हमरा फोन कऽ अथी कहि देब, हम दुला दलान पर छी। कतऽ गेलै बौआ हमर? बाप रे, कर्जा वाला जाइ के लऽ छियै, लेतै। राखीके अथी आया छै, सुनू दिन तऽ। छै। की भेल? यहाँ केहन बेला आदमी छियै ये? फेर मुँह हमरा सम्हारि कऽ दिमाग बाजल नहि करू। काम जे हो ने सेहो बाजि आँय? जाइ छियै, बुझल ने? दिमाग नहि काज करैया तऽ कथी दिमाग के आदमी के अहाँके आइ राँची जाके आइ इलाज करवा लिअ, रक्षाबंधन के बुझलियै? दिन छलै, यदि आइ हमरा पाइ देतियै रहए, ओकरा जाइ छै उल्टा तऽ मे बेटा के खोजै लए मंदिर पर गेलै हन, आ राखी बन्हेतै, आ ई कतऽ आबि कऽ नाटक करऽ लगलै? कथी हम बाजऽ सूद लगलै से? पर्ची पाइ देले सूद पर पाइ अहाँ की देने कहले? छी। रक्षाबंधन सूद से पर पाइ पाइ देने छी, एकर मतलब ये हाथ नीचा के बाजल करू, आइ बुझलियै? रक्षाबंधन दिन हमरा देतियै रहए पाइ, रक्षाबंधन हमहूँ दिन। देतियै रहए बहिन। तऽ कहने रहै कि रक्षा हमरा अभी नहि होत, कहने रही ना? तऽ दोकान दोसर व्यवस्था किया ने केलहुँ अपन? हम ही पाइ देलियनि तही से हम देलियनि। हँ, तऽ हम पाँच पाइ साल रहतै पर ने तऽ हम बाँटि दोसर दै, व्यवस्था एखन करियै। रक्षाबंधन दोसर रक्षाबंधन कर व्यवस्था। ले काला बोलली जखन बेला हम जादी रास्ता के कर कहाँ बेला जाता अहाँ छी निरजपति बेशर्म कहाँ के? हैं? ना शरम शरम नहि नाम एको के रत्ती। चीज नहि होइया। अहाँके नहि जवान शरम दऽ या कऽ एक देखै चुटकी पाइ छी। पर मरि जाउ ने, दोसर मर के जे जाउ कहै छियै अहाँ। से मरि हैं, जाउ। हम कथी लए मरू? मे आवाज मे आवाजे नहि फूटे छै ने, ओकरा ई लबर लबर केने फिरै छथि। की कहलखिन? रक्षाबंधन से पहिले दे पाइ। रक्षाबंधन से आइ हम पहिले नहि पाइ कहने रही, कहने रही हम नहि देब अभी, कहने रही एक महीना नहि तऽ पैसा लऽ कऽ। हँ, एक समझलियै? महीना नहीं कर। नाटक करै छथि खाली, जखन तखन पाइ पाइ पाइ। एतक बुझै उठि कऽ सुति कऽ उठै। अपना सब काम करबा, कर्जा वाला के नहीं दी। तऽ का करब ना? अहाँ जे करैत रहै छियै जखन दिन तखन लोक कहै जे हाँ, आइ रक्षाबंधन आता से न तो दोसर दिन न तो के? तो मस्का देती। मस्का देतियै हम, उखाड़ देतौ बढ़िया से। कथी मस्का देतियै? देह में कतौ दम एते नहि है आदमी कहाँ खाली छै? अथी करे पति कहलक कहाँ छी बेसरम जाइ छी, कहाँ दै छी छी, बियाह दै छी, आइ छओ केहन महीना से दै जाइ छियै? छी। 6 महीना से कहने रही एक महीना में पाइ देब लऽ कऽ। एक अहाँ नहि महीना ककरो से से लै छओ छियै? महीना कैला? आँय, अहाँ छै भोला बाबा के भोजन तुरंते टूटि जायत, केहन होइ छै से? टूटत ई कहाँ काज के? छै, हमरा किया टूटत? हमरा कैला? आँय? हमरा हम तऽ अपन पाइ मांगै करैया पाइ मांगै छी, पाइ। एहि दुनिया में पाइ मांगै छी, और कोइ पाइ मांगै छै? नहि। हम अपन पाइ नहि मांगै छी, हम पैसा छोड़ा होइ छै तेना। आँय, सुनू ने, आँय, हम पैसा मांगै कथी? छी। सुनू, पैसा मांगै छी, एकर मतलब की? पैसा मांगै छै, एकर एकर मतलब की? मतलब? आँय, अहाँ नहि लोक सब जखन हमरा से देने रही पैसा 2 साल पर लऽ कऽ देली तखन ए नहि, फप फप नहि करू से कह दै छी। फप फप करै छै खाली, तुतना लगै छै अपना कहै तो आवाज नहि फूटैया, अपना कहैया दोसर के निर्लज नहि तऽ अहाँके नहि तऽ अखन तुतना दऽ कऽ करबा सीधा लिअ कऽ जाउ दियौ। चमिनिया हाथ साथी लाते धऽ देने एकरा गर्दिन में लऽ कऽ तेनाहिते अखन हमरा करै ई रक्षाबंधन के दिन में ई हमरा रक्षाबंधन दिने के खराब दिन कऽ दिन देलक। का दिन खराब लोक अहाँके लेल, अहाँके दिन खराब कऽ देलक। हैं, हम जाइ छली बजबै लए राखी बन्हेतै आब हर खट खट लगे रक्षा तऽ पाइ नहि केना देलियै? आउ दऽ पाइ दऽ देतियै तऽ पाइ हमरा देती नहि देब लऽ कऽ पाइ बुझलियै लऽ कथी जाउ। करबै एकरा बजेबै ओकरा बजा कऽ लऽ जा अहाँ के मुँह देखना पाप मुँह देख अहूँ के मुँह देखनाइ पाप छै पति जाउ, आदमी जाउ। बेशरम कहाँ के नहि तऽ हमरा नहि टोकल करवाइ हँ। से हम कहि दै अहाँके छी केना पाइ दऽ लाजे ने कते लेट तू कऽ देली पेन्हे ओन्हेमे। लेट होइ ने कनि साठ माठ करे पड़े ने। एक तऽ दाइ बुझी खिसियाइत होतै। दीदी किया खिसियेतै? खिसियेतै नहि तऽ। लेट होलो ले तऽ सब भाई राखी बना बना के चलि गेल होतै घर आ तोरा तऽ साने माट भारी रहल। कते दूर है? बस आबि गेलियै, थोड़ा दूर आओर चले पड़तै। अरे कतऽ पहुँचलही? देखी तऽ भूख लागल है रे। ई 2 बज गेलै अखन तक ले, जब तक राखी नहि बनबौ तब तक हम थोड़ी खाना खा सकै छी। टेम्पू नहि भेटै छै। जल्दी आ। बाते करै छथिन अभी? हाँ, जल्दी आ जल्दी। ठीक छै, राख। नहि एलन ने भाय? पहुँचऽ वाला छी। पहुँचऽ वाला छथिन। हम कहलियै, कहने रहथिन काल्हिखिन जे सवेरेमे एथिन, तऽ ताहि दुआरे हम पहिलैये चलि एलियनि। हाँ, आबे वाला छै। की कहलकनि? कते दूर आयल छथिन? कहलकै ये जे चलि आयल छियै, ओ टेम्पू धरै छियै, चलि अबू। अच्छा, तऽ अभी तऽ हाँ, हुनका सबके देरी रास्तेमे लागतै छै। अबैमे। देरी नहि लगतै, आब तुरते चलि अतै। ओ तऽ कथी सब बनेलखिन हँ खेनाइ पिनाइ? आइयो के दिनमे, आइ के दिनमे जे मन होइ छै लोकके से बना के भाइके खुअबै छै। से तऽ लोक बनेबे करै छै, ओ एते तऽ लोक राखी बुझबे बान्हि करै देबै छै। नीक जकाँ, तकरा बाद सब रंग के पकवान बना के भाय छै तऽ खुअबै नहि? तऽ उएह पुछलियै ने। हमरो भाय की कहै छै आयल छलै, बुझलखिन? ओ। ओ तऽ सवेरेमे ओकरा काम रहै छै ने, तऽ ताहि दुआरे। आ दू राखी बहिन बना के छियै। चलि गेल? राखी बन्हा कऽ चलि गेलै। आ दू बहिन छियै ने, तऽ ओतौ जाय पड़तै ने ओकरा। ओ। तऽ ताहि दुआरे पहिले हमरा से बन्हा लेलकै। नहि, हमरा तऽ हन। एकेटा भाय, हम एकेटा बहिन। नहि हमरे तऽ लग बहिन अबै तऽ हमहूँ की कहै छै भने भाय लेट छै भऽ एकेटा, गेलैए, लेकिन बहिन दू एकेटा। छियै बुझता। जकरा जाटा रहै छै तै जगह ने जाय पड़ै छै, से कहत पहिले। तऽ ताहि दुआरे ओ ओतऽ गेलै हन, तऽ हमरा सब हेलो? बन्हा लेलकै हन पहिले। चौक पर आबि गेली? मिठाई तिठाई किछो नहि लिअ तू, हम सब किछु लेने छी। हाँ, बेसी जियान भऽ जाइ छै। ठीक छै, आ आ। देखथुन तऽ पाओ भरि मिठाई जाइ लिया छै हे, देथुन हमरा ने, हमर भाय भाय अबै छै। आब बादमे आब, बादमे आब हमर भाय अबै छै, हमरा सब बादमे किछु तऽ एबे ओरियाबै करलकै। के। एहि दुआरे लेने कनि बतिया खोतिया लैती, बुझलखिन? तऽ आइ हमरा ताहि फुर्सते दुआरे नहि एलियै। है। आइ रक्षाबंधन के दिन फुर्सत छै। तऽ हमरा अपने नहि है, लेकिन ई कहने छलै तऽ अबै लए, तऽ ताहि अहाँ तऽ दुआरे भाय के एलियै राखी ने, बान्हि देलियै ने, तऽ अहाँके बुझलखिन? फुर्सते मे छै तऽ भरि गाँव आब घूमब। हम गाँव हमरा केना घुमबै? जाइ छियै बेटा जकरा ओतऽ मन होत तकरा ओतऽ, लेकिन हमरा हमरा भाय के तऽ कोनो पानि सार आबि गेल तहन हेतै। तऽ आग लागल। ए, की भेलो रे? कक्का, कहाँ जाइ छ? की बात छौ? जखन देखै छियौ तखन जे है किछु किछु बजिते जाइ छी। हँ, बड़बड़ाइत रहै छी, की बात रौ? नहि, पाइ अपन मंगलियै ने ओकरासँ चुगली से, ओहि लेल हल्ला भेलै यऽ, बुझलहुँ? पाइ नहि ने छौ? हँ, आ आइ लेलकै, कहिया नहि लेलकै सुत पर। आ की कहै, आइ देबियै ने, की कहकै, राखीसँ 2 दिन पहिले आ नहि देलकै आइ रक्षाबंधनके दिनमे, बुझलहुँ? रौ, कमसँ कम रक्षाबंधन दिन जब बेइज्जती करैएके छलौ तऽ रक्षाबंधनके बाद करितियै। हमरो पता चलल जे कहाँ दन जे दुनूमे खूब गुहांगी जन भेलो हँ, तऽ आइ किया कहलियै रौ? आइ पाबनिके दिन छै रक्षाबंधन। पाबनिके दिन है तऽ सब ला, हमरो ला, तोरो ला, ओकरो ला ने है। एते गोला पाबनिके दिन है। नहि, से तऽ सबके लेल छै, ओकरो पाइ दऽ दैके ओ चाही। हमरा कहले रहे 2 दिन पहिले, तऽ हम ओएह पाइ पर हम काम ठेक लेलियै, आ ओ हमरा पाइ नहि देलकै तऽ हमर काम खराब भेलै। नहि, से तऽ हँ, बात तऽ सही छै, लेकिन लेकिन एकटा कनि जे छै इंसानियत सेहो चीज छै, लेनदेन तऽ चलिते रहै छै बाबू। इंसानियत अगर नहि रहतै रहए तऽ ओकरा हम पाइ दैतियै रहए, एते दिन छोड़तियै रहए? तू ई बोल ने, आँय, अखनी माने तू हमरा पाइ छऽ देली, तोरा अखनी जरूरी है, कब हम काल देबो? तू तऽ आस अपना बौगला हमरा पाइ दे, आ नहि देबो तऽ तोर काम खराब होतो कि नहि होतो? नहि, से आँय? बात तऽ नहि। आँय? टाइम नहि दैके चाही ओकरा, टाइम नहि दैके चाही। हँ, लेकिन आइ के दिन में बेसती बाबू रे, सबके सबके घर में त्योहार रहै छै। आइ के बुझली दिन ने? में हम अपने ओकरो नहि हल्ला ओहिठाम करे भाय चाहै आयल छलियै, हेतै। लेकिन शुक्र से मान एके रास्ता से गुजरैत रह तऽ 2 गो डहकन दऽ देलियै, बुझलहुँ? तऽ जब बुझै छी जे ओहन आदमी छै तऽ तोरा पाइ पाइयो जे दै छी तऽ ओहन आदमीके देल करही आइ ने। देलियै, कैजा देलियै, सुदो का 1 लाख से बेसी हो गेल। तते पाइ छौ? तब सु आइ के पाइ है, बहुत दिन का पाइ है। हमर बाबू के भी जाए ने लेतैये के पाइ। अच्छा, हे, झगड़ा झंझट नहि कर। आइ के दिनमे जे छै ने खुशी खुशी रहऽके चाही। तऽ के जाय दुखी होइ? अच्छा, ओ राखी बनबै लए गेल छलही? ए, आब जेबै। आब जब जेबही? जाइ छियै नहाय। नहाय लए? हम्म। हँ, जो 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 जो। आ तोरा यहाँ आयलो कि नहि चाची के भाय सब? नहि नहि, उएह जा रहल छै झटका। आबै छै? हँ, आबऽ वला छै। हँ, गेल छलियै तऽ तैयारी तैयारी छै हँ, ने हँ। से सब जे हमर कनिया करै छलै, आ दुनू भाइ ओहिठामसँ चल चुकल छै। अच्छा ठीक छै, जा। ठीक ठीक ठीक। जा। जा। आइ दुनियामे एके रंग लोकके नहि रहि कहल गेलै, के लड़ै छै काका। कनिया। हँ। कतऽ जाइ छ? गोर लगै छी। हम कतऽ जायब से कहत ने, दिने खराब अछि। की बुझलखिन? भेल? की हेतै, राखीके आइ दिन छलै, बुझलखिन? एहि बौगलाके नहि छनि, बौगला मायसँ पैसा लेने रहियै, पैसा लेने रहियै तऽ सबसँ सब ने गाँवमे लै छै पैसा, के आदमी हमहीँ टा तऽ नहि लेने रहियै से पहिले कहत। आ पैसा जे लेलियै हन तऽ एहि लए परसू अखिन कहलकै बौगलाके माय, तऽ कहलियै जे अभी चाची हमरासँ नहि होतन, हम एक महीनाके बाद देबनि। तऽ अपन व्यवस्था करबाक चाही कि नहि? बुझि राखी गेलियै। लए? बुझि गेलियै। बौगला तोरा बेइज्जती केलकै यऽ? बेइज्जती केलकै ना कि माने जंत छै, एक रत्ती के बात तेहन जुआयल जुआयल बजै छै, मन तऽ होइ छै मारी थापी थापड़ ओकरा मुँहके लाल कऽ दी, लेकिन मुँहो जे लाल कऽ देबै तऽ काल्हि भने इएह सब कहथिन जे ई छलै सियान छलै था धियापुताके मारलक, लेकिन बात ओ तेहन चिबा चिबा कऽ बजै छै जे बुझलखिन। छौड़ा पखठायल छै। हँ। माय बाप नाम बौगला रखल ए, ई बौगला ने ओ देखऽमे छोट छै ने, लेकिन ओकरा जे छै ठेहुनमे बुद्धि छै, बुझि गेलह? एखनेसँ जिम्मेदारी बुझै छै। हमरा भेटल, हमरा सभटा बात कहलक। हम ओकरा कहलियै, रे बौआ, लेनदेन तऽ चलिते रहै छै। वएह ने। पाबनिके दिन छै आइ, ओकरो घरमे जे छै से पाबनि छै, भाय सब आयल हेतै, ताहिमे जे छै से बेचारी व्यस्त हेतै। हँ तऽ नहि, हमरा तऽ परसुएके नाम कहने छलऽ, परसू नहि देलक तऽ आइ आइ भेटल। ओहिना जाइ छलहुँ हँ, भेट गेल तऽ दू चारि टा उपराग दऽ देलियै। झूठे बाजल न, हम नहि काल्हि परसू के नाम, हम कहलियै एक महीनामे पैसा देबै लगा। एगो चीज बुझै छथिन, राखी के दिन छियै आइ, के नहि तरुआ जकरा जे भेलै हन से अपन बनेलकै हन। हँ, से पहिले हँ, कहत। हँ, हँ। लेकिन हम दालि भात आ भुजिया कऽ कऽ भाइके एला तऽ ओ भाय हमर नहि खेलक, तैयो तऽ बनेने छलियै कि नहि? हँ, हँ, से कहत हँ, पहिले जे हँ। कहुना साल भरि के पाबनि हँ, राखी छै तऽ आँय? आइ साल भरिके। राखी के त्योहार छियै, साल भरि के पाबनि छै, भाय बहिन के राखी पाबनि के सब दिन महत्व होइ तऽ छै। जकरा बहिन आँय? रहै छै उएह उएह बुझै ने, छै। दोसर बुझै भगवान छै हमर महत्व? बहिन तऽ छीन से लेलक। कहत तऽ पहिले। राखीके एकटा अलगे महत्व भाय बहिनमे रहै छै। आइ बेइज्जती नहि करऽके चाही। बड उपराग देलक। दा उपराग देलक कि की की नहि काका कहलक, नहि उपाय छलै, नहि ई फल्लाँ छलै चिन्ना छलै, अपन सब चीज करै छी, कथी काका करै छी अपन से कहत। तऽ दुनियामे अनकर पाइ लेने रहै लोक तऽ पेटमे नहि लोक खाइ छै, भुखले रहै होइ छै। छै कनिया। से कहत पहिले। बुझलहक? आँय? कहै छै कि ई कर्जा जे छै ने, जे नहि कराबे लोक कोनो शौखे लै छै। आँय? हँ, लै छै, बहुत आदमी शौखे कर्जा लेलक जकरा दिअके नहि नेत रहल। आ शौखे नहि लेने छियै, बुझलखिन? हमरा बौआके रहै तबियत खराब आ ई टाइमसँ नहि पैसा भेजने रहथिन तऽ ताहि दुआरे लऽ लेलियै। कहलियै भेजै छथिन तऽ एहि महीना नहि भेजलखिन तऽ ताहि दुआरे नहि लऽ कऽ देलियै हन, तकर ओ मजबूरीके फायदा उठेलकै। ओ तऽ बहुते पाइ बुझलखिन? कहै छलै, 1 लाख टाका। 1 लाख टाका? ओकर मुँहेमे 1 लाख टाका छै? कहलासँ भऽ जेतै 1 लाख टाका? की लेने छियै से हम जनै छियै कि जते नहि? जल्दी हुआ एकरा से कहत पहिले। एकर सुद वाला पाइ, एहि की कहै छै, लेनदेन वाला पाइके जते जल्दी निपटारा कऽ लऽ। हँ, नहि तऽ घरके जे छै ने भूसा थैर बैठा दै छै कनिया। ओहो तऽ काका सूद पर लेने छियै, तकर पाइ लऽ कऽ दऽ देबै कि ने? हँ, हँ, आ हँ, सूद हँ, पर दऽ तऽ ओकर दऽ। तऽ बढ़बे करै दऽ छै, दऽ, हमरे ने घाटा जा, होइ जा, छै। हमरो आ ओहिठाम तकर बाद ओ हँ, लड़ाइ जा, करै छै, हमरा लड़ाइ एहिठाम करतै तऽ सारा पाइ लऽ आबऽवला कऽ देबै से कहत। चल, सवेरे सकाल पहुँच गेलै। कते टाइम लागि गेलै पैदल आबैत आबैत, हालत खराब भऽ गेलै। कह दाय, ये दाय। भैया। हँ। गोर लगै। नीके रह, नीके रह। दीदी, गोर लागै छी। बैस बैस ने खालू, बैस। ले ई मिठाई, ओकर आधा किलो मिठाई लऽ के एलियै हुनकर। ओ बैसा ने। हँ तऽ बैसले छियै। घरे के हाल समाचार कहो ने। सब ठीक है कन। आ तू ठीक छी ना? हँ, ठीक छियै। आ जीजाजी ठीक हौ ना? हँ, सब ठीक छै। चल। बाप रे, तोरे सबके इंतजार करै छलहुँ तखन से। देखी, रक्षाबंधन के दिन में आओ भाई नहीं पहुँचतो तोरा दरवाजा वएह ना। पर। तऽ जीजाजी- हर साल हम पहुँचे छलियो, ताहि दुआरे इहो साल आ पहुँचलियै। चौक पर एक घंटा से बैसल छी, ओतऽ नहि देखल कौ तोरा, तो नहि देखला? कहाँ हमरा भेट भेल हन चौक पर? हम तऽ बाधे बाधे एलियै हन, कहलियै ओना कऽ के चौक दने एबै तऽ घुमा केम्हर से एलहो जे? इहे इहे खेते खेते आरि पकड़ि के चलि एलियै, दूर पकड़ि के, बुझली? एकरा किया लऽ लेलहु हुआ? की कहै छी दरा, तोर दिमाग उमाग खराब भऽ गेलै ये? तू सौतेल हमर भाय छ ना, हैं? सौतेली भाय है तऽ की भेलै? सतवा भाय भाइये ने होइ है। भाय केना भाय आँय? भऽ जेतै? भाय केना नहि हेतै? जहिना हम भाय छियौ तहिना ओहो भाय रक्षाबंधन के भेलै। दिन में हमर मूड खराब कऽ देला तो। असगर तू चोरा के चलि आयल रही तऽ सबसे नीक। देख, एहन बात नहीं बाज। रक्षाबंधन के दिन है, शुभ शुभ के राखी बांधि दै। जेहन हम भाय छियौ तेहना ओहो भाय भेलै। के तोरा जकाँ भाय उ केना भऽ जेतै? तू हमर केना सहोदर भेलै? आगे छह, हम बाप तऽ सतबा एके, छी। माय दू भेलै ने, लेकिन बाप तऽ एके भेलै ने। तैसे की होइ? आखिर जे जे बाप के बेटा हमहूँ छियै से बाप के बेटा ओहो ने, माय ने दू है। आ देख, रक्षाबंधन के दिन में एना नहि कर। ओकरो बहिन नहि है कने, एकटा तू ही बहिन छी। बहिन नहि तू छै तऽ हम भले की करियै? तू भले सतबा मानै छी, लेकिन उ नहि मानै हो, अपन बहिन मानै नहि हो। मानै छी। बुझली? सतबा सतबे रहै छै। देख, केतबो जादे अपन ई सब नहि बनैके कर। कोशिश नहि करतै। ओ सब दिमाग से हटा ले गंदगी। हम आ तोरे चल राखी बांध। बनबो, हम ओकरा नहि फेर देख, उल्टा सीधा नहीं बात बजल कर। हमे तऽ हमहूँ नहि खुश बनेबो रक्षाबंधन के दिन एना हमे करबे। तऽ खुश छलियै कि हमर सहोदर भाई अबै, एकेटा भाई ये, राखी बान्ह, खुआ पियाब, नीक जकाँ रखब भाई। देख बहिन, अगर तू कतौ से एना उठा करबी, लेलहुँ ओतऽ। तू अगर एना करबी रक्षाबंधन के दिन में, तू अगर नहीं राखी बांधबी तो कोई भी सौतेली भाई जे है अपना बहिन से राखी नहीं बनेता, न कोई बहिन जे है अपना सौतेला भाई के राखी नहीं बांधते। एहन काम नहीं कर, जे रीति रिवाज है चले दी बढ़िया से, शुभ शुभ के रक्षाबंधन मनो आ टेंशन नहीं ले दिमाग में। हम तोरा राखी बनबो। चल राखी के तैयारी कर। की भेलो दीदी? ना वैसा ही दीदी बात गप सप करे है कि एना एना बात है, कन खाना पीना बनेलियन तरुआ भगरुआ से, तऽ कहलियै हम खा के जेबो, टेंशन कथी ला लै छियै। साफ सब एलै कि नहि एलै, जते जाइ छै गप करऽ लगै छै तऽ गपेमे रहि जाइ छै। प्रणाम। आ, खूब खुश रह, खूब खुश रह। कखन एलियै? अखने जस्ट आबिते छियै कन। 5 मिनट भेलै। एलियै हन, बैस बैसलहुँ हन। चलि एलियै? खा पी कऽ सास सब मोटा गेलै एकदमसँ। सबटा अहाँ सबके आशीर्वाद है। हमर भाई छै। भाइ छौ? बैसल। अहाँके जब बुझल यऽ कि हमरा एकेटा सहोदर भाई छै, तऽ सतबा भाई लग हाल समाचार पूछना जरूरी रहै छै। लबर लबर नहि करू से कहि दै छी। सतबा ओकरा नहि बजेने छलियै यऽ, ओ चलि एलै तब आबऽ दियौ, रहऽ दियौ। एक तऽ एहिना हमर माथ खराब भेल हँ। हमरा कोनो सहोदर भाई भगवान नहि देने राखी छै। बान्हू पहिने। हम पहिने ओकरा राखी किया बान्हू, बन्हबै? तकरा हम बाद ओकरा किछु नहि करब। बन्हबै राखी तक। की भेलो दीदी? मम्मी तोर याद करैत रहै छलो हमेशा। हँ, जेबै माय से भेंट करे जेबै की जेबै, काज रहै छै ताहि दुआरे नहि जाइ छियै, की करियै। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना रुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। ला पनियो खा जेबू की हो? चला घर में। आ दीदी हमरा ककरो बान्हि ना। तोरा कथी करियौ? जा। एकेटा राखी लेल छी। भाई हमरा एकटा छी, अब ओ चलि एलहुँ संगे तऽ ओकरो राखी बान्हि दियै? देखी केहन बात। ए, तोरा भाई भाई नहि सुनू होइ छै। सुनू, केहन तखन बात से हम देख रहल छी, हमरा की जे देख रहल कहलहुँ, छी? आँय, दिमाग तिमाग अहाँके सही अछि? उ भाई नहि अछि? सबटा चीज बिसरि गेलियै? हम अपना सहोदर भाई के करब कि सहोदर- हम सतवा भाई के जब करे राखी दीदी, हम बान्हब? तोरा कहियो सतबा मानलियो? नहि मानले तऽ ऐसे कि कोनो हमर सहोदर भऽ जेबै तू सतवा छोड़ के? देख जा, एना नहि करी, रक्षाबंधन के दिन है, एकरो किछु बहिन बुझै नहि, एकटा बहिन छियै? तू ही छी, तोरे भाई बहिन के मांगे। मतलब की होइ छै? भाई के मतलब होइ छै सहोदर, जेनाकि ई हमर भैया छी। ई जेना अहाँ दुनू आदमी एक माय से जन्मल छी। हाँ। तऽ अहाँ सब भाई बहिन हाँ, भेलियै ने तऽ। आँय? आ उ जे छै से दोसर माय से भेलियै तऽ ओ सतबा भऽ गेलै। हाँ, बाप सतबा तऽ एके छिटते छल ने, बाप एके छल ने। अरे सब बिसरि गेलियै? हमरा जे छै से अहाँके माय किछु नहि कहलक आइ तक, हमर साउस कहियो किछु नहि कहलक जे एना छै ओना छै, लेकिन समाजक लोक कहलक तखन बुझलियै हम असलियत, जखन अहाँ सब छोटे छोटे ई छलियै सब ने। करे से तोरा की मिले वाला? कोनो फायदा भेटतो? आँय, जखन छोटे भाई छोटे बहिन के छलियै पर्व रक्षाबंधन के दिन में, जेकर भाई नहीं रहे, जेकरा बहिन नहीं रहे, देखे छी दोसर दोसर अंगना जा जाके राखी बान्है है। कोना सब दिन रक्षाबंधन होइत की रहै, साल बीतै में छै एक ओकरा बेर। पर? केकरो भी एते बेइज्जती नहीं करी तोरा। अगर ई दरवाजा माय पर जखन माय अछि ने, ई माय यदि नहि रहत रह ने तऽ अहाँ सब बिलटि जैतहुँ। मजबूरीमे अहाँ सबके पोसऽ पालऽ के लेल अहाँके बाप जे छै से दोसर बियाह केलक। तोरा तऽ बुझी दू दू टा भाई देनू, आ जेकरा एकोटा भाई नहीं है, जेकरा बहिन नहीं है, ओकरा ये दिल पर की बीतत भाग्यशाली होतै आइ के छी दिन अहाँ। में? ठीके कहै छी, ककरो तऽ एकोटा भाई नहि रहै छै, हमरा तऽ दू दूटा देने छी भगवान। देखियौ देखियौ, कर लै छी। हम कहियो मानलियो तोरा सतबा? आँय? नहि कान कालू, हमरा से गलती भऽ गेलै, तोरो राखी बान्हि दै छियौ। चल बैठ बैठ, हम राखी लऽ के अबै छी। नहि कान, अरे पहिले से ला राखी लऽ के बैसल छलै कान, ओनाहिते करै कन, मजाक करै कन, दिल पर नहि ले। केहन होइ तऽ दीदी लगतौ ने। दीदी लगतौ कि दीदी छै? मोन के साफ कऽ कऽ राखी बान्हियौ। छै ई पकड़। घरे जइए तऽ मायके नहि कहियै कि दीदी हमरा राखी नहि बन्है छलैए। नहि, हम कहियो तोरा कहलियो कि एना करबे तू? हम तऽ सोचनहु नहि रहियै, पता नहि चल। आ दुनू भाई घरे में आ खाना लगाबै छी की? ई रास्ता में आबै छलो सोनरवा लंग देल छलो नाक में का बनबै ला, बुझलियै? हाँ। बंद केने है, पता नहीं ओहो चलि गेलै बहिन लग। तऽ आइ के दिन में सब भाई जाइ छै बहिन ओतऽ। तऽ 2-4 दिन बाद आनि के कोनो बात नहीं छै, कोई जरूरी छै कि तू दुनू भाई किछो लऽ के एबही तभी हम राखी बान्हबू तोरा दुनू के? ठीक छौ, घर में आ। देखियौ, एकरा कहै छै भाई बहिन के प्रेम। आ की अहाँ मन में सोचने छलहुँ हँ? आँय? मौगी सब जे बतियाइत रहै छै ने से हमरा मौगी दिमाग सब में सेट बतियाइत भऽ रहै गेल। छै। अरे शुक्र मनाउ। चलू, कोनो बात के बुरा नहीं मानी है भाई। नहीं की दीदी, आ हम कि तोरा से एकर माय के वजह से अहाँके बियाह भेल, अहाँ सबके जिंदगी एतेटा आइ भेल, से एकर तू दुनू पढ़ाई हमर लिखाई भेल। सहोदर भाई छै, जहिना भैया हमर सहोदर भाई है तहिना तूहो हमर सहोदरे भाई छै की? आइ यदि अहाँ राखी नहि बान्हितियै ने तऽ बड़का पाप करितौ। चलो ना भैया, घर में खाना लगाओ। ठीक चल चल ना। लऽ दियौ घर। आऊ पैर खाना हाथ धो पीना ली। खाए के तकर ठीक बाद छै।